जय श्री कृष्णा। आइ हम देखायब हेबै ई कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालय अछि, जतऽ हम संस्कृतके छै से ज्योतिषके ज्ञान अर्जित करै छी। ई हमरा विभाग अछि। ई विभागमे छै से ज्योतिषके छै से चलै छै, पढ़ाइ होइ छै। जे भी गोटा केओ गोटा धर्म कर्मसँ जुड़ल छी, पूजा पाठ करै छी, एतऽ जरूर आबी आओर जे छै से संस्कृतके ज्ञान अर्जित करी। एतऽ गुरुजी सब छथिन, ज्ञान अर्जित कराबै छथिन। एकटा मैथिलीमे कहावत छै जे पढ़ि लिख कऽ जे छै से केओ घासो करतै तऽ ओकर जे छै से पशु घास खेतै। ताहि दुआरे पढ़ि लिख कऽ पूजा करी। जहन हम जाइ छियै कराबी, जहन जाइ छियै पूजा करबऽके लेल तऽ छै से कतहु छै से कलशके सामान छै से लक्ष्मी पूजामे गलामे देल रहै छै, गलाके सामान जे छै से लक्ष्मी पूजाके छै से कलशमे देल रहै छै। ताहि दुआरे छै से पढ़ि लिख कऽ पूजा कराबी, एहि लाइनसँ जुड़ी। संस्कृत अपन धरोहर छै, संस्कृत धरोहरके सम्हारि कऽ राखी आओर एहि मिथिलाके गौरव बढ़ाबी। ई दरभंगाके छै से मान सम्मानके संस्कृतके राखऽवला ई छै से विश्वविद्यालय अछि। एहिमे जरूर सबगोटा जिनका ज्ञान अर्जित करबाक हुए आबी। हमहूँ एहिमे छै से ज्योतिषके ज्ञान अर्जित करै छी। 8-9 सालसँ हम एहिमे लागल छी आओर लागल रहब, कियाकि ज्ञान लेनाइ अति आवश्यक छै। हर हर महादेव।